सब गोटेके प्रणाम। देखियौ, ई हम अपना घर आबि जाइ छियै बीच बीचमे, तऽ देखियौ एहिठाम छै, छोट छोट छै शीशो, देखै छियै? सरिसोके अथी छै, सागके रूपमे सेहो आ मसालाके रूपमे सेहो एकर उपयोग जे होइ छै से। आ एम्हर देखियौ फूल तूल, कलम, धान सब किछु लागल छै। हमरा ओहिठाम जे पहिले कहि देलहुँ हँ, राजा महाराजाके अथी छै, तऽ एखनो जे छै ओ अस्तित्व विराजमान छै। देखै छियै कते बड़का खरिहान छै। देखियौ, कते बड़का खरिहान छै, ओहिमे धान तान सब राखल छै एकदम। देखियौ, देखाबै छी अहाँ सबके। देखियौ, ऊपर से ई तुलसी के गाछ छै, जे तुलसी के गाछ अहाँके सर्दी खाँसी सबमे काढ़ाके रूपमे, औषधिके रूपमे प्रयोग होइ छै। देखियौ चारू दिस। ई पहिले हमरा ओतऽ गौ माता रहै छलखिन हँ, तऽ हुनके जे छै से लेल नादि राखल छै, जाहिमे ओ खेनाइ खाइ छलखिन हँ अपन। देखियौ, ठीक छै, देखाबै छी, देख लेलियौ। पुनः देखबै छी साग। ठीक छै, बाय बाय, फेर हम भेंट होइ छी अगिला वीडियोमे।